टुडे न्यूज के साथ में। मैजिक फुटवेयर, हिँडौँ सफलताको बाटो। नमस्कार, टुडे समाचार में अपने सबक स्वागत है। हम सपना समाचार शुरू करी। आई गुरु पूर्णिमा रहल मुख्य प्रशंसा। आई आषाढ़ शुक्ल पूर्णिमाक दिन अर्थात गुरु पूर्णिमा रहल अछि। आई गायत्री दीक्षा वेद मंत्र सुनाब आ दीक्षा शिक्षा देने गुरुजन प्रति सम्मान भाव प्रकट कर गुरु पूर्णिमा पाबनि मनाओल जा रहल अछि। गु के अर्थ अंधकार आ रू के अर्थ प्रकाश बुझल जाइत अछि तऽ ज्ञान रूपी प्रकाश सँ अज्ञान रूपी अंधकारक नाश करने व्यक्ति के गुरु कहने तंत्र शास्त्र आ धर्मशास्त्रक पुस्तक में उल्लेख केने धर्मशास्त्रविद एवं नेपाल पंचांग निर्णायक समितिक अध्यक्ष प्राध्यापक डॉक्टर रामचंद्र गौतम जानकारी देने छथि। अंधकार के नाश क जीवन में प्रकाश फैलेने व्यक्तित्व के गुरु कहल जाइत अछि तऽ अहिना गुरु के अपन सभक शास्त्र में ब्रह्मा, विष्णु आ महेश्वर के रूप में समेत पूजल जाइत अछि। स्थानीय सरकार निर्माण भेल 3 वर्ष भेलाक बादो बाट मर्मत संभार कर नहि सकि रहल आ बरसात के समय में पानी जमि कऽ समस्या झेलऽ पड़ि रहल कहैत जनकपुर धामक पुल चौक के स्थानीय वासी सब बाट अवरुद्ध कऽ प्रदर्शन केलक अछि। जनकपुर धाम उप महानगरपालिकाक वार्ड नंबर 16 स्थित पुल चौक जाय वाला बाट में स्थानीय युवा आ व्यापारी सब जनकपुर धाम उप महानगरपालिका विरुद्ध नाराबाजी करैत आइ सबेर सँ बाट अवरुद्ध केने छल। धनुषा के पूर्वी क्षेत्र औरही, सबैला, यदुकोहा, तिनकौरिया लगायत सिरहा सेहो जुड़ल हुलाकी सड़क के अवस्था दयनीय रहल आ हल्का बरसात में सेहो 3-4 फीट धरि पानी जमैत अयला सँ आवत जावत में समस्या भ रहल कहैत अपना सब सड़क अवरुद्ध केने स्थानीय सबके कहब छल। एम्हर सड़क मरम्मत संभार किया होब नहि सकल प्रश्न में वार्ड नंबर 16 के वार्ड अध्यक्ष राम अशीश्वर पजियार या सड़क हुलाकी सड़क खंड भेला सँ उप महानगरपालिका के माथात में बनाब नहि सकल प्रक्रिया देने छल। वडा अध्यक्ष पजियार अषाढ़ 25 गते धरि समस्या समाधान करबाक स्पष्ट जवाब देने प्रतिबद्धता जनौने बाद 1.5 घंटा पश्चात जाम कयल गेल सड़क सुचारू भेल छल। सांसद के राज्य व्यवस्था तथा सुशासन समिति पारित केने संघीय निजामती सेवा गठन संचालन आ सेवा के शर्त संबंधी विधेयक प्रति निजामती कर्मचारी सबके असंतुष्टि जारी रहल देखल गेल अछि। प्रतिवेदन पारित भेल निर्णय प्रति असहमति जनबैत निजामती कर्मचारी सबके आधिकारिक ट्रेड यूनियन धनुषा सँ आबद्ध कर्मचारी सब आइ रवि दिन छाती में मांग पत्र टाँसि कऽ अपन अपन कार्यालय में काज कय रहल देखल गेल छल। नेपाल मधेसी निजामती कर्मचारी मंचक अध्यक्ष देवेंद्र मिश्र निजामती सेवा ऐन के जनमुखी कामकाजी तथा आम कर्मचारी के उत्प्रेरणा होब आ मनोबल बढ़ाब किसिम के बनाब आग्रह केलक अछि। हरेक श्रमिक कर्मचारी के अपन इच्छा से चाहने ट्रेड यूनियन के सदस्य होब सक अधिकार आईएलओ के कन्वेंशन 87 तथा संयुक्त राष्ट्र संघ द्वारा जारी कयल गेल मानव अधिकार के घोषणा पत्र में समेत उल्लेख भेल आ नेपाल के संविधान समेत गठन आ स्वतंत्रता श्रम अधिकार के प्रत्याभूति केने 2063 बैसाख 28 गते तत्कालीन प्रतिनिधि सभा से सर्वसम्मत प्रस्ताव तथा 2064 अषाढ़ 10 गते कर्मचारी आ सरकार संग भेल समझौता में समेत ट्रेड यूनियन के निषेध व्यवस्था नहीं रहल कहैत अखन भ रहल व्यवस्था के हुबहु राखि कऽ निजामती कर्मचारी के ट्रेड यूनियन अधिकार के सम्मान करऽ आग्रह केलक अछि। सांसद के राज्य व्यवस्था तथा सुशासन समिति से पारित भेल विधेयक आम कर्मचारी के हित विपरीत रहल कहैत ओ सब एहि के सच्याब सरकार संग मांग केलक अछि। सर्लाही में मोटरसाइकिल के टक्कर से एक गोटे बालक के मृत्यु भेल अछि तऽ 3 गोटे घायल भेल अछि। बरहतवा नगरपालिका 11 बागमती सिंचाई आयोजना नहर लंग शनि दिन राति में ना 52 प 5651 नंबर के मोटरसाइकिल टक्कर देने में स्थानीय राम प्रवेश मुखिया के 12 वर्षक बेटा गुजल मुखिया के घटनास्थले में मृत्यु भेल सर्लाही प्रहरी जानकारी देलक अछि। तीव्र गति में रहल मोटरसाइकिल के टक्कर से सवार रहल श्रवण मुखिया, शंभू मुखिया आ सुरेंद्र महतो घायल भेल अछि। घायल तीनू गोटे के थप इलाजक लेल बीरगंज लऽ जाओल गेल अछि तऽ मोटरसाइकिल चालक फरार रहला से अभी खोजी भऽ रहल प्रहरी के कहब छल। सीके राउत नेतृत्व के जनमत पार्टी नागरिकता विधेयक विरुद्ध गठबंधन बना आंदोलन कर अन्य दल सबके आह्वान केलक अछि। पार्टी के शनि दिन संपन्न केंद्रीय समिति बैसार से एम्हर निर्णय केने अध्यक्ष डॉक्टर सीके राउत प्रेस विज्ञप्ति जारी करैत जानकारी देने छल। अलग अलग भऽ कऽ संघर्ष कर के सट्टा संपूर्ण शक्ति सभक गठबंधन बना कऽ आगा बढ़ल में आंदोलन के निर्णायक होव सकबाक डॉक्टर राउत के कहब छल। डॉक्टर राउत जारी केने विज्ञप्ति में गठबंधन के नाम, एजेंडा आ आंदोलन कार्यक्रम सब आपसी छलफल सँ कैल जेबाक सेहो उल्लेख केलक अछि। टुडे समाचार में छोटछिन व्यावसायिक विश्राम। यस डायरीमा मेरा सबै मिठा यादहरू छन्। मेरो हातमा यही फेभरेट ब्याट थियो जब मैले पहिलो पटक इन्टरनेसनल सेन्चुरी बनाएँ। यही बलले मैले फर्स्ट टाइम 5 विकेट्स लिएको थिएँ। ओडिआई स्टेटस पाउँदाको त्यो क्षण अनि मेरो पहिलो man of the match award पनि। मैले हासिल गरेको अचिभमेन्ट्समा मेरो मेहनत, सङ्घर्ष अनि मलाई साथ दिने मेरा फेभरेट चिजहरू छन्। सफलताको बाटो हिँड्ने ती सबैलाई म्याजिकको सल्युट। म्याजिक फुटवेयर, हिँडौँ सफलताको बाटो। ए त्यो रातो वाला हैन, हरियो वाला, हरियो वाला। ए सानो वाला हैन के, ठुलो वाला गाडीमा, ठुलो वाला। नमस्कार साउजी। नमस्कार, बसौँ न बसौँ। अनि उहाँ चाहिँ मास्टर वाला कि इन्जिनियर वाला? यो कान्छो इन्जिनियर। ए कान्छो इन्जिनियर वाला। अनि किन आउनुभयो होला? सिमेन्ट चाहियो, त्यही भएर आइयो। ए ए ए कुन सिमेन्ट? राष्ट्रिय वाला कि अन्तर्राष्ट्रिय वाला? अखण्ड वाला कि मेरुदण्ड वाला? शक्ति वाला कि भक्ति वाला? चुनी वाला कि मनी वाला? ए साउजी, नेपाल गुणस्तर प्रथम अवार्डबाट पुरस्कृत असली ओपिसी सिमेन्ट। ए ए नो कम्प्रोमाइज वाला शिवम सिमेन्ट, ठीक रोज्नु भयो। नेपाल गुणस्तर प्रथम अवार्डबाट पुरस्कृत असली ओपिसी सिमेन्ट शिवम सिमेन्ट, क्वालिटीको मामलामा नो कम्प्रोमाइज। के पिउँ कि कुन चाहिँ वाला? जीवनको हरेक मोडमा छ टिभीएस स्ट्राइकरले दिन्छ सुपर कम्फर्टको आवाज, सुपर भन्दा एक्स्ट्रा सुपर। टिभीएस स्ट्राइकरले दिन्छ 65 किलोमिटर भन्दा बढी सुपर माइलेज। हरेक दिन यात्रा गर्छु म भरोसा लिएर। टिभीएस स्ट्राइकरको सुपर स्टाइलले सारा संसारको आँखा हुन्छ म माथि नै। टिभीएस स्ट्राइकर 125 सीसी, सुपर भन्दा एक्स्ट्रा सुपर। पैसा कार्ड, पैसा कार्ड, पैसा कार्ड। आईएमई काउंटर गेलै, पैसा कार्ड लेलकै। पैसा राइक ब्याज कमाई, पैसा कार्ड। एने ओनी देखली सब कुछ किन मिलल, सब दुकान में चलत अब पैसा कार्ड। नया चलन आइल, चुली तिरली चलल, अपन जनकपुर में चलते पैसा कार्ड। अपन जनकपुर कैशलेस जनकपुर। आइए नजीक के आईएमई काउंटर से पैसा कार्ड लिया आ कोनो दुकान में कार्ड लग पैसा तीरू आ ब्याज से हो कमाऊ। चुली तिरली चलल। कोका कोला आज दिउँसो झप झप हुँदा केटीहरूले दामी सेल्फी खिचेछन्, त्यो मिस भयो। मनपर्ने सिनियर बोल्न आएको थियो, त्यो पनि मिस भयो। एकछिन एकछिन एकछिन, फेरि सुरुदेखि है त। साथीभाइसँग फेस टु फेस भेट्नुको मजा त बेग्लै हुन्छ, तर अहिलेको समय जब it's better to be separated, we are happy to keep you connected. आज भोलि सधैँ सँगै। छोटछिन व्यावसायिक विश्रामक बाद पुनः स्वागत है सब बाँकी के समाचार। सत्तारूढ़ दल नेपाल कम्युनिस्ट पार्टी नेकपाक अध्यक्ष पुष्पकमल दाहाल प्रचण्ड, वरिष्ठ नेता दय झलनाथ खनाल आ माधव नेपाल राष्ट्रपति विद्यादेवी भण्डारीसँग छलफल केलक अछि। आइ भिन्सर 11 बजे राष्ट्रपति निवास शीतल निवास पुगिक नेत्रादय राष्ट्रपति संग छलफल केने छल। स्रोतक अनुसार छलफल में अध्यक्ष दाहाल पार्टी अलग कर काज में राष्ट्रपति के संलग्नता नहीं राख अनुरोध केलनि। पार्टी एकता के जोगाव अपने सब लाग पड़ल कहैत राष्ट्रपति समक्ष ओ सब पार्टी एकता में जोड़ कर कहने बालवाटार निकट स्रोत जानकारी देने छल। सत्तारूढ़ दल नेकपा भीतर बढ़ैत जा रहल आंतरिक विवाद आ राष्ट्रपति संग प्रधानमंत्री के निरंतर भेंटघाट से पुनः एक बेर राष्ट्रपति पद विवाद में पड़ल अछि। समसामयिक राजनीतिक विषय के जानकारी दैत राष्ट्रपति समक्ष नेता सब कोनो सरकारक सिफारिश सब आब पूर्व सोच आग्रह केने छल। लागू औसत गाजा टैंकर में ओसार पसार होबय लागल अछि। प्रहरी तेल बोकने टैंकर में गाजा ओसार पसार कई रहल अवस्था में 2 गोटे के हिरासत में लेलक अछि। बारा के जितपुर सिमरा उप महानगरपालिका 30 रहनिहार 27 वर्षीय एनामुल्लुक हक देवान आ व्याह ठामक 24 वर्षक मोहरबान अंसारी गाजा ओसार पसार केने में पकड़ायल अछि। प्रहरी ओ सबके ना 6 ख 6 7 7 4 नंबर के तेल बोकने टैंकर में गाजा नुका कऽ ओसार पसार कई रहल अवस्था में हिरासत में लेने छल। देवान टैंकर चालक आ अंसारी सहचालक रहल अछि त टैंकर में 128 किलो गांजा लऽ कऽ हेठौड़ा से वीरगंज दिस जाइत अवस्था में ओ सबके प्रहरी पकड़ाव केने छल। निशीखोला गाउँपालिका क्वारेन्टाइन में रहि रहल युवक के मृत्यु भेल अछि। निशीखोला 2 के 29 वर्षीय सुनील बिक के आइ भिनसर क्वारेन्टाइन में मृत्यु भेल अछि। बिक किछु दिन समय आगा भारत से आबि कऽ डोरपाटन नगरपालिका 4 खंगाल स्थित छोड़े गांव मावी के क्वारेन्टाइन में रहैत आयल जिला प्रहरी कार्यालय बालुंग के सूचना अधिकारी प्रहरी नायब उपरीक्षक गजेंद्र रेग्मी जानकारी देने छलथि। लंबा समय से भारत में रहैत आयल बिक मृगौला संबंधी रोग से पीड़ित छल त बुर्ती मांग माध्यमिक स्वास्थ्य केंद्रक प्रमुख डॉक्टर मिलन मल्ल जानकारी देलक अछि। हुनकर पीसीआर रिपोर्ट अखन धरि आबऽ नहि सकल अछि त रिपोर्ट अयलाक बादे हुनकर दाह संस्कार होबऽ डॉक्टर मल्ल के कहब छल। टुडे समाचार में आब अंतर्राष्ट्रीय संबंधी समाचार। भारत में बीतल 24 घंटा में कोरोना वायरस कोविड-19 के संक्रमण 24,850 गोटे में देखल गेल अछि। भारत के स्वास्थ्य मंत्रालय के अनुसार अखन धरि भारत में कोरोना वायरस से संक्रमित भेल सबक से संख्या 6,73,165 पहुँचल अछि त तहिना कोरोना वायरस से मृत्यु भेल सबके संख्या सेहो बढ़ि कऽ 19,268 पहुँचल अछि। बीतल 24 घंटा में भारत में कोरोना वायरस के कारण 614 गोटे के मृत्यु भेल अछि त भारत के सबसे बेसी प्रभावित महाराष्ट्र में कोरोना वायरस के 2 लाख से बेसी संक्रमित थपायल देखल गेल छल त मृत्यु होबऽ के संख्या सेहो बढ़ि कऽ 8,671 पहुँचल छल। तहिना तमिलनाडु में 1,07,000 से बेसी संक्रमित भेटल अछि त मृत्यु भेल सबके संख्या सेहो 1,450 पहुँचल अछि। दिल्ली में सेहो कोरोना वायरस से 97,000 से बेसी गोटे संक्रमित भेटल अछि त 3,400 गोटे के अखन धरि मृत्यु भऽ चुकल अछि। उत्तर प्रदेश में सेहो 26,000 से बेसी गोटे संक्रमित रहल मध्य 763 गोटे के मृत्यु भेल अछि। पश्चिम बंगाल में 21,000 से बेसी में कोरोना वायरस के संक्रमण पुष्टि भेल में 736 गोटे के मृत्यु भऽ चुकल अछि। बिहार में समेत 11,000 से बेसी संक्रमित भेटल में 79 गोटे के मृत्यु भऽ चुकल अछि। तहिना अखन धरि भारत में 4,09,083 गोटे संक्रमित इलाज बाद नीक भऽ कऽ डिस्चार्ज सेहो भेल अछि। बेस त टुडे समाचार अभी के लेल एतबा। पुनः दोसर समाचार लऽ कऽ उपस्थित होबेटा करब। तखन धरि के लेल हम सपना विदा मंगसी। देखैत रही टीवी टुडे। नमस्कार।